कविता किचन मैथिलीमे अहाँ सबके स्वागत अइ। आइ हम बनायब नमक पारे, जकरा कि अपना सब नमकीन भी कहै छियै। तऽ चलू शुरू करै छी। तऽ एतऽ पर हम एकटा बर्तन लेलहुँ हेँ, एहिमे डालब 1 कप मैदा। आब एहिमे डालि देब 1 छोटी चम्मच जीरा, 1 छोटी चम्मच अजवाइन, 1 छोटी चम्मच कलौंजी डालि देब, 1 छोटी चम्मच नमक डालि देब और 4 चम्मच तेल डालि देब। रिफाइन तेल डालब, एहिके जगह पर अहाँ घी भी डालि सकै छी। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। एकरा हाथसँ बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू एकरा हम हाथसँ बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। देखू मुट्ठी बन्हा रहल अइ, एकर मतलब एहिमे मोन बिल्कुल ठीक अइ। आब एहिमे कनि कनि पानि डालि कऽ एकरा हम गूँधि लेब। एकरा हम टाइटे गूँधब, एकरा नरम नहि गूँधब। एक बेरमे पानि डालि कऽ नहि गूँधब, कनि कनि पानि डालैत जायब आओर एकरा गूँधैत जायब। तऽ देखू एकरा हम गूँधि लेलहुँ हेँ। आब एकरा ढकि देब आओर ढकि कऽ एकरा 10 सँ 15 मिनटके लेल छोड़ि देब। एतऽ पर हम फेरसँ एकटा बाउल लेलहुँ हेँ। एहिमे 2 बड़का चम्मच मैदा डालि देब आओर 2 चम्मच घी डालि देब। आब एकरा बढ़िआँसँ मिला लेब आओर मिलबैत मिलबैत एकरा क्रीमके जेना बना कऽ तैयार कऽ लेब। देखू बिल्कुल क्रीमके जैसन बनि गेल। आओर इम्हर एकरा ढकल 10 मिनट भऽ गेलै मैदाके। एक बेर बढ़िआँसँ मिला लेब एकरा फेरो। तऽ देखू एक बेर एकरा फेरो बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एकरा 2 भागमे काटि लेब। आब एहिमेसँ एकटा भाग लेब आओर एकरा हाथसँ गोल बना लेब। देखू एना एकदम चिकना कऽ लेब। आब एकरा बेल लेब। तऽ देखू एकरा हम पतला बेल लेलहुँ हेँ। आब एहिके ऊपर मैदाके घोल लगा देब, जे हम घोल तैयार केलहुँ हेँ मैदा आओर घीवला, ओ लगा देब एहिके ऊपर बढ़िआँसँ। ई नमकीन बिल्कुल मार्केट जैसन लागत खायमे। आब एकरा एना मोड़ि लेब। देखू एना, देखू एना मोड़ब एकरा। तऽ देखू एकरा हम मोड़ि लेलहुँ हेँ। आब एकरा कनि एना कऽ देब। आब एकरा एना काटि लेब, कनि कनि दूरी पर एकरा काटि लेब। तऽ देखू कनि कनि दूरी पर हम सबटाके काटि लेलहुँ हेँ। आब हम एहिमेसँ एकटा लेब आओर एकरा पेड़ाके जेना बना लेब। देखू एना बना लेब। अहिना हम सबटाके बना कऽ तैयार कऽ लेब। तऽ देखू हम सबटाके पेड़ाके जैसन बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमेसँ एकटा पेड़ा लेब आओर एकरा बेल लेब। एकरा पूरीके जेना बेलब, जेना पूरी नहि बेलै छी तहिना बेलब, लेकिन पूरीसँ पतला बेलब, मोटा नहि बेलब। तऽ देखू एकरा हम पूरीके जेना बेल लेलहुँ हेँ आओर एकदम पतला बेललहुँ हेँ। देखू कते पतला बेललहुँ हेँ। आब एकरा ऊपर फेरसँ मैदाके घोल लगा देब। आब एकरा हम मोड़ि लेब। देखू एना मोड़ब, एहि तरीकासँ मोड़ब। अब एकरा हल्का हल्का हाथसँ दबा देब। फेर एकरा ऊपर मैदाके घोल लगा देब आओर फेरो एकरा मोड़ि देब। देखू फेरो हाथसँ कनि दबा देब, हल्का हल्का हाथसँ। देखू आब एकरा कनि हल्का हल्का बेल लेब, ज्यादा नहि बेलब, कनि हल्का हल्का बेल देब। अहाँ नहियो बेल सकै छी, एकरा हाथेसँ कनि एना एना चिपका देब, भऽ जायत। आब एकटा काँटावला चम्मचसँ एकरा एहिमे एना एना कऽ छेद कऽ देब ताकि ई फूलत नहि। एकरा तेलमे डालब तऽ ई फूलए नहि। दुनू साइडसँ एहिमे छेद कऽ देब। अहिना सबटाके बना कऽ तैयार कऽ लेब। तऽ देखू हम सबटाके बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। अब एकरा हम फ्राई कऽ लेब। तऽ फ्राई करऽके लेल गैस पर हम तेल गर्म हुअके लेल डालि देलहुँ हेँ। गैस मीडियम राखब आओर तेलके मीडियम गर्म हुअ देब। तऽ आब तेल मीडियम गर्म भऽ गेलै। तऽ आब एहिमे एक एक कऽ कऽ एहि तेलमे डालि देब नमकीनके। जते एहिमे नमक पारे आयत ओतेक एहिमे डालि देब। जब ई अपने आप ऊपर आबि जायत तब एकरा पलटि देब। तऽ देखू ई आब ऊपर आबि गेलै। तऽ आब एक एक कऽ कऽ सबटाके पलटि देब। तऽ हम सभटाके पलटि देलहुँ हेँ आ पलटलाके बाद गैस एतऽ पर मीडियमसँ कनि कम कऽ देब आओर आब एकरा पलटि पलटि कऽ दुनू तरफसँ गोल्डन क्रिस्पी हुअ तक फ्राइ करब। एकरा बना कऽ एयर टाइट डब्बामे भरि कऽ राखि लिअ आओर एकरा 1 सँ 2 महीना तक आरामसँ खा सकै छी। तऽ देखू, आब ई बढ़िआँसँ गोल्डन आओर क्रिस्पी भऽ गेलै, तऽ आब एकरा निकालि लेब। अहिना सभटाके फ्राइ कऽ लेब। एकरा फुल आँच पर आओर ज्यादा गरम तेलमे नहि फ्राइ करब, नहि तऽ ई सॉफ्ट भऽ जायत, क्रिस्पी नहि बनत। ई नमक पारे अहाँ चायके साथ खा सकै छी, ओहिना खा सकै छी आओर बच्चाके टिफिनमे भी दऽ सकै छी। सवेरे सवेरे उठऽके झंझट नहि रहत, बना कऽ राखि लेब तऽ बच्चाके टिफिनमे दिअमे। तऽ लिअ, हम सभटा नमक पारे यानी कि नमकीन बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। देखू, कते सुन्दर बनल है क्रिस्पी। तऽ अहूँ सब एहि रेसिपीके एक बेर बना कऽ जरूर ट्राइ करब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि ई रेसिपी अहाँ सबके केहन लागल।